जय मिथिला। हम सरोज झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। अखन देखैत हेबै हमरा संग माँ भद्रकाली पूजा समिति सिंगियौन के कोर कमिटी छथि और हिनकर सबके उपस्थिति अखन मधुबनी के बाबू साहेब चौक बॉलीवुड डांस स्कूल में छनि और ई सामने देख रहल हेबै बच्चा सब आ छथि जिनका हाथमे देख रहल हुनकर प्रोत्साहन कहि सकै छियै चीज छनि जे बच्चाके प्रोत्साहित कयल गेलनि हेँ आओर ईसभ प्रोत्साहित बहुत नीक चीजके कऽ रहल छथि जे हमर मिथिलाके लोक नृत्य झिझिया, ई बच्चासभ झिझिया प्रस्तुत करै छथि, सङ्गे जट जटिन आओर गरबाके सेहो प्रस्तुति दै छथि। अपने लोकनि बहुत देखने हेबै जे ई तमाम बच्चाके टोली काली पूजामे सिंगियौन गेल रहथिन आओर अपन प्रस्तुति देने रहथिन, यानी ओ एते सुन्दर प्रस्तुति भेलनि बच्चाके द्वारा। आओर चूँकि हमर लोक नृत्य झिझिया अइ आओर कतहु ने कतहु ई हमर सबके विरासत जे संस्कृति अइ ओ विलुप्त भऽ रहल अइ, ओ विलुप्त चीजके आ एहन एहन पूजा समितिके जे कोर मेम्बर सब छथिन हुनका पुनः ओ लोकनृत्यके लाबि रहल छथि आओर ई बच्चा सबके प्रोत्साहन करऽ एलखिन हेँ। बहुत नीक लागि रहल अइ। स्क्रीनपर देख रहल हेबै विभिन्न बच्चा जे छै से अपन प्रोत्साहन लऽ रहल छथि आ बच्चो सब बहुत खुश छथि, यानी ई प्रोत्साहन दऽ कऽ बच्चाके आगाँ अपन कल्चरमे ई सब आगाँ बढ़ा रहल छथि। विशेष कोर कमिटीके सदस्य सब छथि, हिनका सबसँ बात करब। ई पूजा समितिके द्वारा जे कोर कमिटीके द्वारा बच्चाके प्रोत्साहन कयल जा रहल छै, या तऽ यूँ कही जे हमर जे संस्कृति छै विलुप्त भऽ रहल छै ओकरा पुनः जे छै से आनल जा रहल छै, की सोचि कऽ एकरा ई बच्चा सबके प्रोत्साहन केलियै आओर आगाँ की सोचि रहल छी झिझियाके लऽ कऽ? अपन परिचय देबै सर। हमर नाम भेल सुजीत कुमार ठाकुर। आ सरोज जी, अहाँके धन्यवाद कि हमर गाँवके अहाँ बराबर अपना न्यूजमे स्थान दै छी। मिथिलाके जे सांस्कृतिक बात छै तऽ बहुत सारा एहन चीज छै जे आब लोप होइत जा रहल छै। ताहिमे हमर गाँवमे उत्कृष्ट ईसब जे आयोजन केला विक्रांत जीके टीम, झिझिया, सामा चकेवा आओर गरबा वगैरह बहुत सारा एहन अहाँके आयोजन केलखिन, जाहिसँ हमर मिथिलाके संस्कृतिके जे लोक जे चीजके बिसरल जा रहल छथिन ओकरा पुनः याद दिएलखिन आओर लोक एहि संस्कृतिके माध्यमसँ केना हम अपन इष्ट देवके आओर जे सम्बन्धित देवता छथिन केना प्रसन्न करियै तकर ई माध्यम छलैए। तऽ बच्चा सब बहुत बढ़िआँ कार्यक्रम प्रस्तुत केलखिन हमर गाँवमे आओर धन्यवाद दै छियनि हम सब बच्चाके। आइ काल्हिके चकाचौंध दुनियामे जे छै से विभिन्न प्रकारके कार्यक्रम, रंगारंगी कार्यक्रम होइ छै, लेकिन सिंगियौनमे देखल गेल जे अपन मिथिलाके जे कलाकार छथिन हुनका प्लेटफॉर्म देल जाइ छै आओर ई विलुप्त कला संस्कृतिके पुनः लायल जा रहल छै। की लागैए एहने हर जगह पूजा समितिके द्वारा करवायल जाय? निश्चित रूपसँ ई जे कार्यक्रम ओतऽ भेलै हिनका सब द्वारा, बच्चा सब द्वारा जे कार्यक्रम देलखिन ओ विक्रांत जी संगे ई सब सुजीत भाई जे छथि ओतऽके मने कोर कमिटीके मेम्बर छथि आओर राजन जी सब सेहो सब आयल छथिन। हम एक्चुअली कोर कमिटीमे नहि छी, लेकिन हमर सभी सब ओतऽ मित्रे छथि आ ओहि हिसाबसँ हम परोक्ष रूपसँ हिनका सबके मदद करै छियै। ताहिमे ई सब जे करलथि हे, ई सब जे प्रोग्राम भेलै ओतऽ आ ई बच्चा सब जे परफॉर्मेंस करलखिन तऽ हिनका सबके बादमे विचार भेलनि जे ओकरा सबके प्रोत्साहन दियै। हमरासँ सम्पर्क करलथि जे विक्रांत जीसँ पूछू कि एकटा टाइम बना कऽ एहि सब बच्चाके प्रोत्साहन देल जाय ओतऽ बजा कऽ। तऽ ओहि क्रममे आइ सब एकठाम सब एकठाम भेलथि, हमरो अनलथि कि अहूँ आउ आ सब मिल कऽ हमसब हिनका बच्चा सबके प्रोत्साहित करलियै। आ निश्चित रूपसँ ई सब भेलासँ आओर आगुओ नीक हेतै, सबसँ नीक हेतै जे अगला नेक्स्ट ईयर अहूसँ नीक हेतै, ई सब नीक करथिन। आ की की देखल जाय राजन जी जे आब अगिला साल जे छै से बच्चा सबके नीक प्लेटफॉर्म आओर बृहत रूपमे देल जेतै सिंगियौनमे? बहुत सुन्दर प्लेटफॉर्म भेटतनि आओर एहिसँ पैघ मंच, जेना बच्चा सब कहलथि जे एकटा पैघ मंच देने छलथि, एहिसँ पैघ मंचके ओहि सब उम्मीद रखतथि आओर हमहूँ सब उम्मीद रखबनि जे मैया भगवती हमरो सबके ओतेक ज्यादा कैपेसिटी देत जे एहिसँ पैघ मंचके हमसब आशा करै छियै जरूर भेटतनि आओर बच्चा सबके परफॉर्मेंस जबरदस्त ई रहल। जे लागै छल जे बीचमे कतहु ने कतहु लोक नृत्य जे चूँकि अहाँ बॉलीवुड डांस चला रहल छी आ निराशा के तरफ लोक देखऽ लागल छलै, लेकिन अगर पुनः जे छै से प्लेटफॉर्म पर लोक दऽ रहल छथिन, ई जे सिंगियौन माँ भद्रकाली समिति आ ई पूजा समिति बच्चा सबके प्रोत्साहित केलखिन हेँ, की अन्दरमे आओर आगाँ के की उत्तेजना आबि रहल अछि? नहि, बच्चा सबके निश्चित लऽ कऽ। ई जे बच्चा सबके प्रोत्साहन छै ओ कहीं ने कहीं दिखा रहल छै कि समाजमे एकरा प्रति लोकके रुझान रुझान एलै। आओर मतलब बढ़लक हँ, लेकिन बढ़ि चढ़ि के बढ़लक हँ ई बेर आओर कहीं ने कहीं हुनका मनमे जे अपन लोक नृत्यके प्रति, लोक कल्चरके प्रति अपन जे आस्था जगल है से ई आस्थाके बहुत दिनसँ जे लऽ के चलि रहल छलियै तऽ कनि कहीं ने कहीं एक दूसरा गोटा से हमसब भेंट करि रहल छी आब। बस एनाहिते समय समय पे जेना लोग समाज सब कोइ अपन कलाके जे ओहन सम्मान दे लगतै तऽ निश्चित छै कि आब अपन आगाँ अपेक्षा की कऽ रहल छै? रुझान आब अत्यधिक मे एतै जते मिथिलावासी छी, खास कऽ मिथिलावासी के। निश्चित मिथिलावासी से हमरा अपन बात जे हम राखि रहल छी कि अहाँ जतऽ छी, जेना छी, सब ठीक छै, लेकिन अपन कल्चरके जे छै से प्रमोट करैके लेल हर तरहके कार्यक्रममे अपन कल्चर केना पहुँचे, अपन चीज केना ओ भी पॉजिटिव वे में दिखे। सही बात। कहीं कहीं पे हम देखलियै कि भऽ रहल छै झिझिया, लेकिन झिझिया छै नहि ओ। हम्म हम्म तऽ ओ चीजके हम रिक्वेस्ट करबनि हुनका से। आओर ई अपन जे झिझिया टीम छै से कतहु मिथिलाके लोग यहाँ से लेके अमेरिका तक छथिन, अगर ऐसन कभी सौभाग्य भेटल तऽ जरूर जे छै अपन कल्चरके लऽ के पूरा देश घूमब। और ऐसन मौका भेटल भी कला संस्कृति भारत सरकार के तरफ से। और आगा उनका सबसे रिक्वेस्ट है कि अहाँ जतऽ छी, बिहार, झारखंड, उड़ीसा, जतऽ छी, हम छी चाहे कोई हमरा जैसन टीम छै, अपन कल्चर के प्रमोट करेला अहाँ सब सहयोग करियौ। की नाम अछि बौआ? शिवन्या नारायण। कते दिन से सीखै छलियै? नीक लागल नृत्य करऽ मे? कोन नृत्य केने रहियै? झिझिया, बंगोली, डांडिया। डांडिया। आइ भेटल है जे देलखिन है सदस्य सर सब, केहन लागल है? अच्छा। अच्छा लागल। आब आगाँ फेर नीक जकाँ करबै। की नाम अछि? रोशनी। केहन लागल है? बड नीक। की नाम भेल अपने? पलक प्रिया। सिंगौन में कोन परफॉर्मेंस केने रही? झिझिया छल हमर सबके। झिझिया छल अहाँके। जी, और आइ जे ई पुरस्कार देलथि है सर सब, केहन लागि रहल है? आगाँ की की सोचि रहल छै? नहि जे अपन सबके झिझिया छै लोकनृत्य, ओकरा आओर नीक जकाँ बढ़ि चढ़ि कऽ भाग लेबै। आइ जे मिलल छै से अच्छा लागि रहल छै हमर सबके। और हमसब ई चाह रहल छियै कि हमर सबके झिझिया जे नृत्य छै ओ बहुत आगे जाउ। सब इंसान सब जे लोक सब छै ओ अपन एकर तरफ जे छै ओ अपन मनोबल बढ़ाबो कि हाँ हमर सबके मिथिलाके कल्चर छै तऽ बहुत आगे बढ़ो। चलू नीक बात जे हमर मिथिलाके जे लोकनृत्य ओ बढ़ि रहल अइ। आओर हर पूजा समितिमे हमरा लागैए जे अगर सब आदमी ई प्लेटफॉर्म एहि बच्चा सबके देथुन तऽ एहन एहन बहुत बच्चा घरसँ निकलथिन। आओर ई लोकनृत्य जे हमर झिझिया अइ, जटिन अछि, सामा चकेबा संग दोसरो स्टेटके जे गरबा डांडिया छै ओकरो सबके बढ़ावा देथिन। तऽ बस चाही हर पूजा समितिके जे माँ भद्रकाली सिंगौन पूजा समिति छथि आओर एते नीक कार्यक्रम कऽ रहल छथि, एहने सब गोटे सोची आओर एहि अपन घरक बच्चाके प्लेटफॉर्म दी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।